एहि टोलके सबसँ बुजुर्ग बाबा अखुनका समयमे कहऽ पड़तै। तऽ ई टोलके नाम कहबे करब, वीडियो पर बनल रहब अपने सब। जे एहि चैनल पर नया छै एहि चैनलके सब्सक्राइब करिके एकटा लाइक जरूर करब और जे फेसबुक पर देख रहल छै फॉलो जरूर करब। ई बाबाके अखन 105 वर्ष चलि रहल छै। 105 वर्ष भेलाके बावजूदो जे छै बिना चश्माके, बिना चश्माके, बिना लाठीके चलै छै, पैदल यात्रा करै छै कतहु भी और अन्हारोमे चश्मा नहि लगबै छै। और किताब जे कहै छै रामायण वाला किताब, कोनो भी किताब बिना चश्माके पढ़ै छै। बाबाके कहै छै जे जहिना हमर आँखि शुरूसँ छलै तहिना अखन तलिक छै। 105 वर्ष बितलै तबो आँखि एक रत्ती नहि डाउन भेल छै, पूरा एकदम तेजिलो आँखि छै, पूरा तेज छै। दुशासन को गिरा कर काल के समान में प्रणाम बाबा, अपन नाम की भेलै बाबा? उत्तम लाल यादव पहिने आब तऽ भए गेलै उत्तम दास। ए उत्तम दास, उत्तम लाल यादव रहे। तऽ अपने के अखन कते वर्ष भेल हेतै? 105। 105 वर्ष। अपने के आँखि एको रति कमजोर नहि भेल छै, शुरुए से एके रंग छै। कते दूर तक देख सकै छै अपने? कतऽ कहै छै देखै लए? सोनरा पहाड़ जब देखबे करै छै, दुआरे डुमरी देखै छै, राजविराज देखै छै, तऽ आब की देखै? टेलीफोन देखै छै, तऽ आब की देखै? आँखि जहिना के तहिना छै, बिना लाठियो के चलि लै छै। चलि लै छै, कोनो भी किसिम के समस्या नहि। नहि, कोनो किसिम। तऽ अपने के जे छै अखन किताब पढ़ै लए अन्हार के दिक्कत होइया कि नहि होइया बिना चश्मा के? इजोत रहतै ने, इजोत रहतै पूरा अन्हार में तऽ नहि, इजोत तऽ रहऽ पड़ै। दिक्कत नहि, एको दिक्कत, एको रति दिक्कत नहि। अखन हमरो के पूरा साफ देखै छै, पूरे साफ, पूरे साफ कहलियै तऽ आब देख के रिया देख लेबै, कोनो किसिम के दिक्कत नहि। नहि, कोनो किसिम के नहि। आ चलै मे कोनो अबठियारो होइ छै कि नहि? कोनो दिक्कत होइ छै कि नहि? वएह चलैये मे लाठी लै छै कनि पेट मे, यही कोनो समस्या रहै ताहि खातिर कनि कनि के दर्द होइ छै। सारा हाथ के लाठी चल जेबै ओहिना लड़ै राजविराज चलि जाइ छै लड़िते तऽ बिना लाठी के तऽ चलि जेबै तऽ वएह रसे रस। हाँ, रसे रस। आब तऽ एजो बहुत भेलै ने, बहुत उम्र भेलै, 105 वर्ष। शिवथान टोल नेपाल के सप्तरी जिला के शिवथान टोल छै, वार्ड नंबर 1 में पड़ै छै। तऽ 105 वर्ष के बाबा से आइ अहाँ सबके भेटेलू। सब कोइ बुझैत हेबै अखन 50 वर्ष 40 वर्ष पुगै छै, सुनैत हेबै जे आँखि बहुत कमजोर भऽ जाइ छै, कतेक आदमी तऽ चश्मो लगा लै छै, मगर 105 वर्ष भेलाके बावजूदो नहि चश्मा देख सकै छै आ नहि लाठी देख सकै छै। बिना लाठीके बिना चश्माके सब कुछ कए सकै छै, सब काम कए सकै छै। पैदल यात्रा एहिठामसँ राजविराज जे छै 4 किलोमीटर 5 किलोमीटर पैदल यात्रा, ओहूसँ बेसियो जा सकै छै बिना लाठीके। और एजमे उमेरमे कम नहि कहऽ पड़तै बाबाके, 105 वर्ष कोनो कम नहि भेलै। अखुनका जेनरेशनमे जेना चलै छै, अखुनका समयमे 50 वर्ष पुगै छै आदमी सब कहै छै हमर शरीर आब हार मानै छै, मगर देख सकै छियै साक्षात बाबाके जे अखन लाठियो नहि छै एकरा संगमे, नहि चश्मा छै। तऽ बाबा अपने किताब जे पढ़बै अखन देबै तऽ पढ़ि लेबै कोनो किताब, कोनो दिक्कत नहि छै? कोनो दिक्कत नहि। तऽ देख सकै छियै अपने सब बाबा के हाथ में एकटा किताब छै, तऽ किताब पढ़ै लए जा रहल छै। किताब के हरेक सेंटेंस देखा दियौ लग से, पढ़त बाबा। जब सतयुग त्रेता द्वापर और कलयुग एक एक सहस्र बार व्यतीत होते हैं तब ब्रह्मा जी का एक दिन होता है और उस दिन को एक कल्प कहा गया है। कते साफ कते स्पष्ट आवाज में ई किताब पढ़ि रहल छै। स्क्रीन के रोकि के देख सकै छी अपने सब हरेक सेंटेंस कते फ्रेश में पढ़ि रहल छै।